भैया खाऊ को भैया खाऊ को सुनर रे पुताहुआ खोजी लियौ कुमारा भाता हे। आए खाऊ को भैया खाऊ को सुनर रे पुताहुआ। आइ राष्ट्रीय धान दिवस धूमधाम के साथ जे छै से पूरे देशे मनाओल जा रहल अछि। ओहि प्रकार अखन राष्ट्रीय धान अनुसंधान केंद्र जे ई हल्दीनाथ में उपस्थित छी आ प्रत्येक वर्ष जकाँ एहिठाम जे छै से आइ मनाओल जा रहल अछि धान दिवस। एहिठाम किसान सब अखन देखी एहि मातपा कार्यरत जे सब छथि ओ सब आइ एकदम धूमधाम के साथ सामूहिक रूप में एहिठाम जे छै से ई सब धान रोपि कऽ जे छै से मनबै छथिन। एहिठाम गीत सामूहिक रूपमे गबै छथिन आ एकदम उत्साह रहल छै। एहि बेरमे कही तऽ ओना पानि आन बेर पटाबऽ पड़ै छलैए डिप बोटिंगसँ, लेकिन एहि बेरमे पानि जे छै से एहि बेरमे इन्द्र भगवान सुनि लेने छथिन तऽ एहि बेर पानि आगावेसँ जे छै से बरसि रहल अछि तराइमे, तऽ कनिक जे छै से किसान सबके लेल सेहो सहज भऽ चुकल अछि। आ एहिठाम प्रत्येक वर्ष जकाँ अहू बेर जे छै से जेना धनुषा जिलाके C D O, S P आओर बुद्धिजीवी व्यक्ति सबके एहिठाम उपस्थित रहैत अछि, एहिठामके मेयरके उपस्थित सेहो रहैत अछि। लेकिन सबसँ ई दुखद बात छै कि एक दिन मातृ राष्ट्र ध्यान दिवस मनबै छियै, जेकरा सरकार जे सरोकार जे छै से एकरा प्राथमिकता देल गेल छै मनाबऽके लेल, लेकिन आनो दिन जे किसानके जे समस्या छै, जे किसानके जे जरूरी छै, किसान सब अखनो जे छै से एकटा आसमे जीबै छै। हुनका सबके अखन पानि छै तऽ धान तऽ रोपनी तऽ भऽ जेतै, लेकिन तकर बाद मल खादके हुनका सबके जे समस्या रहै छै ओकर बाद ओसब बहुतेक कष्ट कटै छथिन। मल खादके बेगर जे छै से धान ओहिना खेतमे बीमारी विभिन्न प्रकारके लागि जाइ छै। धान ओहि प्रकारसँ जे ईसब आकलन केने रहै छै बेरमे उपजौनीके, ओ धान जे छै से हिनका सबके उपजौनी नहि होइ छै। तऽ बहुत रास जे छै से किसान सबके समस्या रहै छै, लेकिन सरोकारवला एहि प्रति जे छै से कोनो चासो नहि दै छथिन। ओसब बात मात्र खाली सीमितमे राखि दै छथिन। हरेक बेर जे बजट जखन छुटियाओल जाइ छै तऽ किसानके प्राथमिकतामे राखल जाइ छै, लेकिन ओहि चीजके जे छै से किसान अखन तक अनुभूति नहि करै छै। एहिठाम एकदम उत्साही पूर्वक जे छै से एहिठाम किसान सब छथिन, एहिमे जे काज करै छथिन राष्ट्रीय अनुसंधान केन्द्रमे ओ महिला सब अखन एकदम सामूहिक रूपमे अखन गीत गाबि रहल छथिन, एकदम उत्साहित छथिन, धान रोपि रहल छथिन। तऽ हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करऽके प्रयास करब, खास कऽ कऽ हुनका सबके जे अनुभव सेहो सुनब, की समस्या छै सेहो बुझऽके प्रयास करब। घुर के जाइ छी हम सब गरीब आदमी छी, मरब कि जिए, 500 पेट भरबा चाहे देवता के है। आय धान रोपा के मात्र 500 रुपया दै है, रोज दै है? हाँ रोज है 530, मतलब 500 रुपया भरि दिन के 500 दै छै। नहि रोपबै तऽ नहि दै है? नहीं नहीं नहीं। अच्छा, आर कतेक समस्या है किसान सबके? किसान के समस्या नहीं, तऽ खेत पथा जा न है तऽ यही पर जे है तऽ ओहि निकल थोनो किसान के है जे नहि पेट भरा वाला है, नहि खेत पथार, नहि कतऽ बकर रहतै, ओहि नहि निकमतै तऽ सब देबे नहि करी जाय। अनका घर सबमे रहै छी हमसब तऽ हिनका सबके दिअ चाही ने 600 के बाद 700 दौ ने, तब ने गरीब आदमी के गुजर चलतै। आँय रोज बढ़ैयौ, हिनका सब कहै छै हमसब प्रणाम करै छथिन, हिनका सब रोज बढ़ा अपना खेत ना है यहाँ के? नहीं, हिनका नहीं छै, पूछ लो, भांगा घर छै। एहिठाम काज कर रवि ठाकुर, हाँ यही में काम करै छी। हमरा सबके कामो नहि दैया, सब दिन कहैया हटा देबै साउन से, हमसब कथी खबै, बाल बच्चा नहि दै छै, धिया पुता। आब हमरा सबके खर्चा ढौआ रोज नहि बढ़ै छै, 500 से बेसी नहि दैया हमरा सबके, केना के हमसब गुजर काटब? आँय, आ मुसमात हमसब कहाँ जाउ, की करू, बूढ़मे कतऽ जाउ कमाए? हमरा सबके धिया पुता बेटा सब नहि दैया खर्चा। भागि गेल गाँव छोड़ि के, घर छोड़ि देलक, घर टूटि गेल गऽ। कथी लऽ कऽ बान्हब, कथी लऽ कऽ कथी करब? ई समस्या सब हमरा सबके है। किसान सबके आओर समस्या कथी सब छै अहाँ सबके? बड्ड किसानके बड्ड समस्या है। आब गरीब लोक है, गरीब बनि कऽ अबै छी फारममे, काम नहि दै रहै छै, डाँटै छै, जाउ घरे, जाउ घरे। तऽ केना हमसब गुजर करबै? हमसब किसान सब छथि एहिठाम, किसान सब संगे बातचीत करब। अपनेके नाम की भेलै? उमेश यादव। अहाँ सबके आइ तऽ बहुत रास शुभकामना अछि। किसान सबके लेल बहुत पैघ आइ दिन छै आ खास कऽ कऽ किसान सबके अखन जे मुख्य अखन देखल जाय तऽ कतेक समस्या छै? अभी बहुत समस्या, खाद नहि मिलै छै, लाइन लागि कऽ खाद मांगऽ पड़ै छै, है ने? खादके सुविधा नहि है। आब खादके सुविधा सब गोरा कऽ दियौ तब ने किसान सबके उपलब्ध होतै नीमन। पहिनेके तुलनामे अखन कतेक दिक्कत भऽ चुकल छै अखन आधुनिक मशीन सब भेलाके बावजूद भी? अभी तऽ सुविधा मशीन के अभी ठीक है। अभी ठीक है। अच्छा, अहाँके नाम की छै? हमर बिंदेश्वर राम। घर कहाँ छै? बनिनिया। अखन किसान सबके मेन चुनौती और समस्या की देखल? अखनो समस्या ठीक है हजूर। खाद पानी जो है से माने किसान के देते तब ने किसान करते, आ खादे नहीं आबऽ दै छै, खादे रोकि दै छै, तऽ किसान के खाद नहीं रहते तऽ सुविधा नहीं रहते तऽ केना होतै? अखन पानी छै लेकिन खाद खाद के अभाव है। खाद रहतै तब ने किसान जो है से उपजतै। जेना ई सरकार भेलैया तऽ ई सुविधा देलकैया, तऽ एहि मुकाबला चलतै तब ने जे है से। सुविधा एखन देलकै की छै किसान? जेना खाद भेजै छै, कोनो कोनो जे है से माने राखि लै छै, आ बुढ़बक आदमी सबके, कमजोर आदमी सबके खाद नहि देलक। तऽ ताहिसँ माने व्यवस्था एक लाइन रहक चाही, किसानके एक लाइन होबक चाही। से ताहिके लेल ओतबे बात कहै छी। सरकार जेना नया सरकार बनलैए तऽ कोनो चीज जे है से सबके एक एक रक्षा होबक चाही, गरीब आ धनिक सबके एक नक्शा होबक चाही, तब ने गुजर चलतै हजूर सबके। किसान सबके एके रंग के मतलब होबे के चाही, विभेद भऽ रहल। हाँ हाँ, तऽ 530 रुपया दऽ रहल है, अखन तऽ 1000 रुपये लेबर खटि रहल है, आयमे जे है से 530 दऽ रहल है। तऽ ताहिके लेल जे है से अपने सब सोचबै, योजना जे है से एक कहबै, सोचबै तब ने होतै। आ 1000 रुपया जे गामोमे कमाइ छै, सब कमाइ छै लेबर, आइमे 530 दै छै। अहाँके श्रम शोषण भऽ रहल छै? जी जी, हमरा सबके एहि 530मे जे है से गुंजाइश होतै हजूर? 1000 रुपये रोज अखन तऽ जे है से कमाइ छै लेबर, कुली सब कमाइ छै 1000 रुपये रोज, आ एहिमे जे है से 530 दै छै, तऽ ताहिके लेल आ एहिठाम आइ जतेक खुशी छियै ओतेक खुशी अन्य दिन सेहो रहै छै? किसानके कते समस्या सब दिन, सब दिन रहै छी खुशिये खुशिये। अच्छा, किसानके समस्या एखन कतेक छै? बड़ समस्या है सर, बड़का समस्या है। आब गरीब आदमी छी, नहि कमाइ छी तऽ भुखले मरै छी। रोपनी करै छी तऽ खैली, नहि तऽ भुखले रहि गेली। पहिने जकाँ उपजौनी आब होइ छै? होइ छै, एहिमे उपजौनी तऽ एहिमे बड्ड होइ छै। लेकिन गाँव सबमे होइ छै? गामो सबमे होइ छै, जकरा खेत पथारी तकरा होइ छै, आ जकरा नहि हइ तकरा चौपट। तहिना हमरा बीचमे धनुषा जिला प्रशासनके प्रमुख छथिन, हुनका सँगे बातचीत करब सिडिओ सँगे। पहिले हुनका स्वागत, यहाँलाई स्वागत छ। हार्दिक धन्यवाद छ। कस्तो लागिरहेछ आज धान दिवसको अवसरमा, के भन्न चाहनुहुन्छ तपाईँ? आज राष्ट्रिय धान दिवसको अवसरमा यहाँ आफू पनि रोपाइँमा सरिक हुन पाउँदा अति खुसी लागेको छ। हामी नेपाल कृषि प्रधान देश भएको र नेपालको प्रमुख बाली धान बाली भएको हुनाले हामी असार 15 गतेलाई राष्ट्रिय चाडको रूपमा राष्ट्रिय धान दिवस मनाउँछौँ र त्यसमा चाहिँ धनुषा जिल्लाको आज यो राष्ट्रिय धान बाली अन्वेषण केन्द्रको चाहिँ परिसरमा हामी धान रोपाइँ गरिरहेका छौँ र म पनि अलिकति उत्साहितै छु। यो मात्रै चाहिँ राष्ट्रिय धान दिवस दिन मनाउने चाहिँ परम्परा सधैँदेखि आइरहेको छ, तर यो चाहिँ मनाउँदाखेरि एकदमै उत्साहित हुन्छ, त्यसपछि चाहिँ सरोकारवाला निकायले चाहिँ ध्यान फेरि त्यसपछि दिँदैन भने त्यसमा तपाईँ के भन्न चाहनुहुन्छ? अब यो आजको चाहिँ असार 15 को राष्ट्रिय धान दिवसको जुन हामी दिवस मनाउँछौँ, अब सबै 365 दिनै अब विभिन्न खालका दिवसहरू हुन्छन्, कहिले वातावरण दिवस हुन्छ, कहिले अरू दिवसहरू पनि हुन्छन्। अब यसै सन्दर्भमा चाहिँ नेपाल सरकारले राष्ट्रिय धान दिवस भनेर असार 15लाई मनाउने निर्णय गरेपछि हामी साङ्केतिक रूपमा धान खेती घट्दै गइरहेको र मुलुकमा चाहिँ अहिले पछिल्लो युवा पुस्ताहरू चाहिँ खेती किसानीबाट चाहिँ टाढा हुँदै गइरहेको अवस्थामा यो दिवस मनाएर पनि सबैलाई धान खेतीको चाहिँ घट्न नदिने, अझ धान खेती हुन सक्ने ठाउँहरूमा धानको उत्पादन गर्ने र धान खेतीलाई चाहिँ बढावा दिएर चामल धान आयात गर्ने अवस्थालाई चाहिँ क्रमशः घटाउँदै लगेर हामी धानमा आत्मनिर्भर हुनेतर्फको नेपाल सरकारको दीर्घकालीन लक्ष्य अन्तर्गत यो दिवस पनि एउटा चाहिँ साङ्केतिक रूपमा चाहिँ अभियानको रूपमा रहेको छ। र मूलत तपाईँले भने जस्तो कृषि जमिन घट्न नदिनलाई, सिँचाइको चाहिँ सुविधा बढाउनलाई, उन्नत जातको मल बिउको प्रयोग गर्नलाई अनि कृषिमा प्रविधिको प्रयोग गर्दै अनि खाद्य के अरे मल खादको पनि समुचित प्रबन्ध गर्न सकियो भने निश्चय नै यो दिवस मनाएको सार्थकता पनि हुन जान्छ। धेरै धेरै धन्यवाद। दौड़ल गेलैया माजी के पास हे, तोहरो पुतहुआ गया माधीरा के माता, गागरी नया लोगा माई, भैया खाऊ को भैया खाऊ को सुन रे पुतहुआ, खोजी लियौ कुमारा भातारा हे, आए खाऊ को भैया खाऊ को सुन रे पुतहुआ, खोजी लियौ कुमारा भातारा हे, हमारो। तहिना हमरा बीचमे छथि राष्ट्रिय धान अनुसंधान केंद्र के प्रमुख डॉक्टर मथुरा यादव, हुनका संगे हमसब बातचीत करब। यहाँलाई स्वागत छ। धन्यवाद। आज चाहिँ राष्ट्रिय धान दिवस मनाइ राख्नु भएको छ गत वर्ष जस्तै यो वर्ष पनि, र कस्तो छ यो वर्ष चाहिँ धान चाहिँ को? धन्यवाद। चाहिँ अब हामीले नेपालमा चाहिँ 14,20,000 हेक्टरमा धान खेती भइरहेको छ र यसको चाहिँ औसत उत्पादन चाहिँ लगभग 4 टनको हाराहारीमा छ। र गत सालको तुलनामा चाहिँ यो वर्ष चाहिँ मध्य प्रदेशमा कुरा गर्ने हो भने राम्रो छ स्थिति, किनकि गत साल चाहिँ ठुलो खडेरी परेको थियो, यो वर्ष चाहिँ त्यति चाहिँ हामीले उ गरेको छैनौँ। रोपाइ चाहिँ एकदम स्मुथली चलिरहेको छ। हाम्रै चाहिँ फार्मको कुरा गर्ने हो भने गत साल चाहिँ हामी यतिखेर धुलै उठ्थ्यो, अहिले चाहिँ रोपाइ एकदम हामीले टाइममै चाहिँ सुरु गरिसकेछौँ। यो वर्ष चाहिँ पानी परेको पनि अगाडिदेखि नै हो, त्यो कारणले पनि हुन सकिन्छ, तर यो वर्ष चाहिँ खास गरेर मधेसमा चाहिँ बढीभन्दा बढी उब्जाउने चाहिँ धान कुन हो, उनी धान कुन हो? धन्यवाद। चाहिँ अब यो हामीले सिफारिस गरेका अहिले चाहिँ सबभन्दा छिटो अहिले चाहिँ हर्दिना 6 चाहिँ त्यसलाई किसानले एकदम मन पराएका छन्। त्यस्तै चाहिँ पुरानो धान चाहिँ साबा मसुरी सबोन छ, साबा मसुरी सबोन त्यसले पनि खाना मिठो छ र किसानहरूले त्यसले पनि मन पराएका छन्। र सँगसँगै चाहिँ अब अहिले चाहिँ छिटो पाक्ने जातहरूमा चाहिँ अब जस्तो अब सुक्खा धान 3 भयो, रामधान भयो, त्यस्तै बौगुडी धान 1, 2 चाहिँ यी जातहरूले चाहिँ किसानले गरिरहेछन्। जसरी चाहिँ यता काम गर्ने जुन किसानहरू हुन्छ उहाँहरूको समस्या चाहिँ श्रम शोषण भइरहेको जस्तो कुराहरू आइरहेका छन्, र के हो यसमा चाहिँ उहाँहरूको चाहिँ किन श्रम बढिरहेको छैन? श्रम होइन, यसो छ नि, अब हामी कहाँ के भन्छ नि यो कृषिको ऊ हो, कृषिको अफिस कुनै हाम्रो ऊ होइन। कृषिको अफिसमा के हुन्छ भने हाम्रो सिजनमा जसो अब धान काटिसकेपछि त्यसलाई चाहिँ बिचमा ग्याप हुन्छ नि, ग्यापमा चाहिँ त हामीले जामी लगाउन सक्दैनौँ किनभने फ्याक्ट्री होइन हाम्रो, त्यही अनुसार चाहिँ बजेट आउँछ अनि त्यो हिसाबले हामीले मतलब किसानलाई चाहिँ सिजन अनुसार चाहिँ काम लगाइरहेका छौँ। यो राष्ट्रिय अनुसन्धान केन्द्रबाट चाहिँ किसानहरूलाई के कस्ता सुविधाहरू चाहिँ पाइरहेका हुन्छन्, के कस्ता समन्वय चाहिँ भइरहेको हुन्छ? किसानलाई हामीले प्रविधि दिने हो, हामीले कुनै किसिमको अनुदान हुँदैन। हामीले नयाँ जातहरू जुन आउँछन् त्यसलाई चाहिँ हामीले प्रविधि दिएर उहाँहरूलाई चाहिँ उहाँको सल्लाह, कुनै किसिमको के भन्छन् किसानको खेतमा समस्या आयो भने हामीले अनुगमन गरेर उहाँलाई यो रोग रोग लागेछ, यसमा चाहिँ यो विषादी छर्नुहोस् भने त्यो सल्लाह दिन्छौँ र नयाँ नयाँ जातहरूलाई चाहिँ उहाँको बारेमा उहाँलाई जानकारी गराएर चाहिँ गर्छौँ। हस्, धेरै धेरै धन्यवाद दिन चाहिरहेको छु यहाँलाई। किसानक जे समस्या छलै, अखन भगवान पानि परा देने छै, लेकिन हिनका सबके समयमे मल खाद सब जे छै से सेहो यदि उपलब्ध भऽ जाय तऽ हिनका सबके जे छै से उपजनी एहि बेरमे नीके हैत। आओर ओना मध्य प्रदेश जे खेतीके कहल जाइ छै, उपजाउ क्षेत्रके उर्वर शक्ति मानल गेल छै अनाजके, लेकिन एहिठाम विगतके वर्षमे देखल जाय तऽ बहुत ज्यादा मतलब समस्या भऽ चुकल छै। कोनो बेर रौदी पड़ि गेल, कोनो बेर हिनका सबके जे छै सिंचाइके सुविधा नहि भेल, मल खादके अभाव भऽ जाइ छै। ओहि दुआरे कमतीमे जे किसानके समस्या छै, ओ सरकारवला समक्ष जाकऽ हिनका सबके समस्या समाधान होइ। अखनके लेल जे छै से हम विदा लेब। नमस्कार।